कहियो नहि टाइम पर आबऽ वाला आदमी आइ अचानक केना चलि आयल है टाइम पर। हो आयल है तऽ जाइ छी भेंट कऽ ली एक बेर, लेकिन एके बेर। कहू कैला बजेलियै? बैठू ने मुकेश जी, तऽ अहाँके कहै छी बैठू ने पहिले। कथी बैठू, अहाँ हमरा बर्बाद कऽ देने छी। देखो हम अहाँके नीक देखियौ। नीक आ उत्कृष्ट कंप्यूटर्स लैपटॉप खरीदऽ चाहै छी तऽ भरोसा के एकमात्र नाम पिक्सेल इन्फोसिस। जी हाँ, पिक्सेल इन्फोसिस, जतऽ विभिन्न प्रकारक computers, laptop, desktop, printer, photocopy machine, projector इत्यादि सब बाजार से सस्ता मूल्य में भेटैत छै। नमस्कार, हमर नाम अकुल प्रसाद साह छै। हम एहि पिक्सल इन्फोसिसके चेयरमैन छी। हम अपने सबके इहे कहऽ चाहै छी कि बाजारमे जे नकली सामान छै सब बिकाइ छै एहि ब्रांडके नाम पर, ओहि नकली सामान से अपने सब सावधान हो और सेवा करऽके हमरा सबके अपने सब मौका दिअ और अपने सबके प्राइसमे और मूल्यमे कोनो फर्क नहि पड़तै। बाजार से अपने के जे कंपनी के रेट छै उहे रेट देबै और अपने सबके सर्विसमे 100% के गारंटी लै छी। हरेक प्रकारक IT सामग्री सभक थोक तथा खुदरा विक्रेता पिक्सेल इन्फोसिस, जतऽ नेटवर्किंग संबंधी संपूर्ण काम कयल जाइत अछि। ओतबे नहि, एतऽ उच्च प्रविधि के सीसीटीवी कैमरा सेहो भेटैत अछि। आ हँ, सीसीटीवी अहाँ के गांव घर कतौ भी जाकऽ जड़ान सेहो कऽ देत। टेली आ आईआरडी में आबद्ध भेल सरल बिलिंग के अधिकृत विक्रेता सेहो छै। विभिन्न प्रकारक computers, laptop, photocopy machine engineer द्वारा मरम्मत 100% गारंटी के साथ कयल जाइत अछि। संपर्क पिक्सेल इन्फोसिस प्राली, बंसी चौक, जनकपुर धाम 9, प्रोपराइटर अकुल प्रसाद साह। संपर्क नंबर 98 5 40 27 0 65 आ 98 0 16 27 0 65। जे छलै ने ओहि दिन जे हमरा जरे एगो लड़का रहै से हमरा सुनमे आयल कि अहाँके सुपारी दऽ देले हबे, बुझलियै? अहाँ एहिसँ दूर चलि जाउ के। ओ लड़का हमर सुपारी दऽ देने हवे? हो बा हो बा, अरे ई लड़की हमरा एते प्रेम करी, ओकर सुपारी हम दऽ देने छी। हमरा से बड़का भूल भऽ गेल हब, बड़का गलती भऽ गेल हब। हो भगवान हो, केना भऽ गेलै एहन? हो ओ दादा, हम एहि लड़कीके मुँह देखबऽ लायक नहि रहि गेल छी। हो बा हो बा, भारी बात कहि दिली, हमरा से एगो बड़का गलती भऽ गेल हब, बता नहि सकै छी। कथी भेलै पहिले बोल ने, तऽ कनबे करै छियै। ये बड़का गलती भऽ गेल। तऽ गलती भऽ गेल तऽ गलती के पहिले बोलू ने, कथी गलती भेल? हम बतबऽ लायक नहि रहि गेल छी। कथी भेल बोलू ना। हमरा माफ कऽ दू। तऽ पहिले बोलू तऽ सही। हमरा माफ। चलू। अटैक। छोड़ दियौ ने, क्यों मारै छी अहाँ सब ओकरा? छोड़ दियौ ने ओकरा, किया मारै छी बस। अहाँ सब? एक मिनट, एक मिनट, कूल डाउन। और अटैक। और अटैक फिर? हाँ, छोड़ दियौ ने, केना अहाँ से मारै छी? छोड़ दियौ ने ओकरा। प्लीज छोड़ दियौ, प्लीज छोड़ दियौ ओकरा। प्लीज छोड़ दियौ ने। प्लीज प्लीज, छोड़ दियो, छोड़ दियो। ये एगो बात अहाँ से झूठ बजै छलियै ने? बोलू ना। अहूँके सुपारी हम दऽ देने छलियै दोस्तके चक्करमे। हमरा से बड़का गोलू भऽ गेल हमरा से। अच्छा, ओने कुछ हमरा होतै, माफ चलू। कऽ दो, हम अहाँके अच्छा, ठीक। मुँह देखबऽ लायक नहि छी। अच्छा चलू, नहि कुछ होतै, जे भेलै से भूलि जाओ, आगाँ जे होतै से सोचू। एहि जन्ममे अपना सबके प्यार नहि भेलै तऽ की भेलै? अच्छा, चलू। अगिला जन्ममे पूरे प्यार। अच्छा ठीक है, अगला जन्म में दिखा। कालिया मालिया, अटैक। लो जाओ करके। कालिया मालिया, अटैक। बहुत मार मार एकरा सबके, बहुत। बस बस, एकरा छोड़ि दू, एकरा छोड़ि दू, बस। बंद कर, बंद कर भाई, बंद कर। एकरा छोड़ि दू, बस। एकर सुपारी फिरता लऽ लू अहाँ। ठीक है, ठीक है, ठीक है, फिरता लऽ लेली। कालिया बाने, आउट। मुकेश, प्लीज उठू ना, आखिरी बार उठू ना प्लीज। हमरा नहीं मालूम चले कि आके हमरा लागी, प्लीज उठू मुकेश।